बहुत बहुत धन्यवाद, अभिवादन आ स्वागत। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै हमर उपस्थितिसँ कि नव बरख हरखित कऽ देबयवला एक बात सब मनुख जातिके जिनगीमे होइत छनि। आजुक दिनमे, जाहि दिनमे अहाँ जीवित छी, हम जीवित छी, समाज जीवित छथि, आजुक युगमे विशेष कऽ कऽ लोकसभ नव बरखके एकदम पबनीक जकाँ बना देने अछि। लागैत अछि कि कोनो नव पाबनि हमरा सभक बीचमे आबि गेल। सोझ गपमे जँ हम अहाँके बाजी तऽ हम इएह कहब कि आजुक युगमे अखन हमरा सब गोटे गामक लोक हुए, नगरक लोक हुए, नव बरखके बहुत नीक रीतिसँ मनाबैत छथि, एक पबनीके रूपमे मना रहल छथि। विशेष कऽ कऽ एहि बातमे हम एकटा बात जोड़ऽ चाहैत छी। एक इतिहासकार जे पवित्र पोथी बाइबिलके ज्ञाता छथिन ओ लिखने छथि कि जहन राजा कॉन्स्टेंटाइन रोममे राज करै छलखिन आ प्रभु यीशु मसीहके कृपासँ हुनक जिनगीमे अपार हर्ष आबि गेल रहैक, तहन वएह एहि नव वर्षके शुरुआत कयने छथि मनौनाइ। एकटा विद्वानके मत छनि। आब सत्य जे हुएक, बात जे हुएक, मुदा ई बात सत्य अछि कि हमरा सबके नव बरसमे खूब नव उमंगके साथ अपन जिनगीके आरम्भ करबाक चाही। जेनाकि संत पौलुस फिलिपियोके कलिसियाके समझाबैत बाजि रहल छथि, तकर तेसर अध्यायमे आ 13 पद आ 14 पदमे ओ कहैत छथिन कि हम तऽ धौगल चलल जा रहल छी अपन निशानाक दिस, जे काज प्रभु हमरा देने छथि तकरा हम पूरा कऽ दिएक। दोसर गप कुलुसियोक पत्रीमे कुलुसियोके कलिसियाके समझाबैत संत पौलुस बाजि रहल छथिन। ओ कहै छथिन 3 अध्यायमे तकर 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे कि अब अखन तक पछिला साल तक जे किछु भेल से तऽ भेल, तकरा बिसरा दियौक। अब नव वर्षमे परमेश्वरक आनन्द जे वास्तविक आनन्द अछि तकर हम खोजनिहार बनब आ वएह आनन्दके दोसरो लोकके देब आ हुनको कहबनि कि आनन्दमे अहाँ मगन रहू, अर्थात स्वर्गीय वस्तुके खोजमे लागल रहू। एतुक्का बात अर्थात सांसारिक बातमे नहि रहू, सांसारिक वस्तुके खोजमे नहि रहू, स्वर्गीय वस्तुके खोजमे लागल रहू। तहन नव बरखके आनन्द अहाँके जिनगीमे, अहाँके धियापुतामे बहुत बेसी हरखित कऽ देबयवला एकटा संवाद बनि जायत, एकटा समाद भऽ जायत। हुनक दिलमे, हुनक हृदयमे गुदगुदी भऽ जेतनि। कलिसियामे एहि तरहेँ प्रभुके दास सब बाजैत छथि कि नव बरसमे किछु नव काज प्रभुक लेल अहाँ करियौ। एहि बातक वाचा अहाँ प्रभुक संगे बान्हियौक, हमरा संगे नहि। प्रभुक संगे बान्हियौक, यौ प्रभु पछिला साल जे गलती भेल हमरासँ से तऽ भऽ गेल, मुदा एहि साल अर्थात एहि नव बरखमे हम एहन कोनो गलती नहि करियै जाहिसँ अहाँके नीक नहि लागैक। हम चाहै छी कि सब बातमे अहाँ हरगित भऽ जाउ, अहाँ आनन्दित भऽ जाउ, एहि दुआरे अहाँ हमरा अपन जिनगी देने छलहुँ हेँ। यशायाह अपन पोथीमे बाजैत छथि कि मनुख जातिके सृजन प्रभु यीशु मसीह एहि दुआरे कयनैए छलनि, पिता परमेश्वर एहि दुआरे कयनैए छलनि कि हम हुनक काज करियनि आ हुनक काज कऽ कऽ के बड़ आनन्दित भऽ जइयै। तहन नव बरखमे नव काज करब, नव बरखमे अपन मनोके प्रभुके लेल आर बेसी खोलि देब, जाहिसँ जतेक बात अहाँके हृदयमे अखन तक समायल अछि, जाहि काजक अहाँ पछिला बरख नहि कऽ सकलहुँ हेँ, एहि बरखमे जरूर कऽ दियौ। पौलुस कहै छथिन कि प्रभुके खोजनिहार भऽ जाउ, प्रभुके एतेक नीक रीतिसँ खोजनाइ आरम्भ कऽ दियौक जाहिसँ सब किछु अहाँके जिनगीके आनन्दित कऽ देबयवला भऽ जाय कि नहि। संत पौलुस आर एकटा बात कहै छथिन, ओ कहै छथिन कि हमरा मालूम अइ कि बिनु प्रभुके हम किछु नहि कऽ सकलहुँ हेँ, ताहि दुआरे नव रीतिसँ प्रभुके आवाहन अपन हृदयमे कऽ लियौ आ हुनका कहियौन कि यौ प्रभु, हमरा हृदयमे चलि आउ, हमरा हृदयमे अपन घर बना लिअ, ओतहि अहाँ निवास करू, हमर हृदयके सिंहासनपर बैसल रहू, जाहिसँ हम कोनो एहन काजक नहि करियैक जे काज अहाँके पसन्द नहि छैक। अर्थात जाहि काजक अहाँ पसन्द नहि करै छियनि ओहि काजसँ अहाँ पसन्द करैके तऽ बात छोड़ि दियौ, ओहि काजके देख कऽ अहाँके नीक नहि लागैए, एहन कोनो काज हमरा लोकनि नहि करियैक। एहि तरह इएह भेल नव बरखके असली आनन्द आ असली खुशी। दोसर गप, अहाँ गरीबक मदद कऽ सकलहुँ हेँ, अहाँ नुँगा कपड़ा गरीबक दऽ सकलहुँ हेँ, अहाँ कलिसियामे किछु एहन काज कऽ सकलहुँ हेँ जे अखन तक अहाँ कलिसियामे नहि भेल अछि, जाहि कलिसियाके अहाँ सदस्य थिकहुँ हेँ। जँ किछु प्रभु अहाँके देने छथि तकरा अहाँ प्रभुके लेल दऽ दियौक। यैह थिक नव बरखके वास्तविक आनन्द मनाबैके तरीका। मुदा बहुत लोक नव बरखक आनन्दके कने एम्हर ओम्हर कऽ दैत छथि। जँ हम गामक भाषामे बाजी तऽ लोग तकरा कचरा कऽ दैत छथिन, से नहि करबाक चाही। प्रभुमे बनल रहबाक चाही, प्रभुक आनन्दके बुझबाक चाही आ प्रभुक संगतिमे रहिकऽ एहि बातके करबाक चाही। तहन अहाँ बुझि गेल होबै कि हम बाजऽ की चाहै छी आर अहाँसँ आशा की राखै छी कि अहाँ की करब जाहि बातक सुनिकऽ हमरो मोन हरकित भऽ जाय। प्रभुक तऽ मोन हरकित हेबेटा करतनि, मुदा हमरो मोन हरकित भऽ जायत। अहाँके जे छथि कलिसियाके अगुवाई जे कऽ रहल छथि हुनको मोन हरकित भऽ जेतनि, अहाँके अगुओके मोन हरकित भऽ जायत कि हँ हमर लोकसभ प्रभुक सङ्गे चलि रहल छथि। हमर भाय बहिन, कतेक काल तक एहि धरती पर अहाँ छी वा हम छी, मुदा जतेक काल तक प्रभु राखने छथि ओतेक काल धरि प्रभुक अगुवाईमे, हुनक आनन्दमे, हुनक वचनक सङ्गे चलि कऽ स्वयंके हरकित करैत रहियौक आर आनो लोकके हरकित करैत रहियौन। इएह थिक नव बरखके वास्तविक आनन्द। तहन जँ एहि आनन्दमे अहाँ लागल रहबै तहने नव बरखके वास्तविक अर्थके अहाँ बुझबैक, वास्तविक आनन्दके अहाँ बुझबैक आ प्रभुमे लागल रहबैक। इएह थिक हमर निवेदन। नव बरख अहाँके बहुत बहुत बधाईवला, नीक कऽ देबऽवला होइक। हम अपनो दिससँ हम अहाँके बधाई नव बरखक दऽ रहल छी।